मैं बहू के ले जाऊंगा छठी परब में, मैं बहू के ले जाऊंगा छठी परब में। ठकुआ बनाएगा, भुसबा बनाएगा, छिट्टा में सैतेगा छठी परब में, मैं बहू के ले जाऊंगा छठी परब में। आइ जा रहल छियै हम अपना ससुरारि। हमर माय कहलकै जो बौआ हमरा पुतोहुके निन्ने है, ताहि दुआरे जाइ छियै हम। इएह पर साइकिल पर बैसा के अपना बहू के लऽ के एबै। छठो पबनी में बड़ विधि व्यवहार होइ है। छिट्टा कोनिया डगरा, ओहिके बाद कोसिया कुरबार घौल घैला तौला बहुत चीज जोड़े चीज पड़ै है। तकर बाद पबनी के सामान होइ है सूजी मैदा आ की दून तऽ कहाँ केला करुआ तेल। कखन गेलै बाबू, सभी तकला नहीं अलै। सूप डगरा तऽ खरीदे लेलियै आ साले साले मट्टी वाला घैला में करै छलै तऽ फूटि जाइ छलै। एहि बेरा यही में करबै छठि पूजा। आइ औकरी तऽ लइए लेलियै केराइ औकरी बना। बाबू हो। ए बुधनी। हाँ, बाबू। धर धर छिटा धर। अरे बाप रे बाप, हे हे हे, ओरिया के ओरिया के। हाँ। आइ हो बाबू। माय गे माय। कते लेट लगा देलू, कहाँ रह गेलो एते देर तक? कहाँ लेट लगा देलियै? हाँ। तू खिजाना गेलही आय छठि में कोन चीज काज होइ है कोन चीज नहीं होइ है आय? सब चीज देखै छी जे देखला दिन छिट्टा में भरल सब कोबले के सामान है। आइ हो बाबू। हाँ। त एगो करब चढ़ै छै त तू देखू तक दैया के दे दू दू गो के ल लेलू हो। सब है कोबला के। तू सब नहीं बुझबीही। हाँ। बुझलही कि नहीं? कथी? तोहर माय जे है कोबला कऽ देने रहौ। माय कोबला बुझलही? कैले रहै? हाँ। कथी के? तोरे खातिर जे हमरा खातिर? बेटी के जे है निके रखिया के रौना माय जे सब साल तोहर जे है पूजा करता। हाँ। ताहि दुआरे जोड़ा जोड़ा कोसिया जोड़ा जोड़ा तौला घैला ओहिके बाद है कन ढकना ई सब कोबला कयल है के छियै। फेर होतै तऽ भेज देतै। आ पबनी तिहार छलै तऽ हम कथी कथी आयल छलै बिकाय, हमरा बड़ सुन्दर लगल तऽ हम खरीद लेलियै। जहिया जहिया पबनी तिहार होइ है तहिया तहिया हम इमोशनल भऽ जाइ छी। कथी तोरा भऽ जाइ? जे रहितौ तहिया हमरा चिंता फिकिर नहि होइत एहि पबनी तिहार के। की करबू बाबू, जतबे दिन के माय के औरदा रहै लिखल ततबे दिन न जीतै। तू कथी ला इमोशनल भऽ जाइ छ? आँय? नहि कर, नहि कर। माय के नाम लऽ लै छै तऽ हमरो ने रहल जाइए। की कहै छ? आँय? याद पड़ि जाइए, केतनो भुलाइ छियै तैयो बुढ़िया याद पड़ि जाइए हमरा। नहि कर, तू नहि कर। अरे बाबू। पबनी तिहार में नहि कोनै खिजाइए। अपना सब कोनै छै तऽ माइयो कोनैत होतै। कोनैत नहि होतौ तऽ करेजा फटैत होतै जे हमर जे घर वाला हमर बेटी केना रहैत हो। खैर नहि कर, पूजा पाठ जे है हंसी खुशी से करै है। हाँ। बुझले? बाबू नहीं चिंता करिए। अच्छा ई सब तू कथी कर रहले हँ? बाबू ई वाला अथी डगरा लऽ लेलियै या आ ई सूप लऽ लेलियै, हाथ उठ तऽ यही में ने धक। ओ। आ ई अथी ई जे है औकरी लागी केराव आयल छलै बिकाय तऽ इहे ओ देखू ना। बीज बेर के सामान तू हाँ, ओटियाबै छी? इहे 50 रुपया के देलकै। आइ गे ई ललका कथी आइ गे? आइ। कहलियो हन तुरंते तू भूल जाइ छौ। ई वाला खरीद लेलियै या कहलियै कि जे साले साले मट्टी के छलै घैला चढ़बै छै तऽ फूटि जाइ छै, तऽ ई रहतै तऽ चलतै एके बेर ना पित्तल पाइ के है लगतै। गे? पित्तल के है। बाप रे बा गे, एते कीमती तो कथी ला खरीद लेला आइ? आ वही अपन पैसा खर्चा कऽ कऽ? हो बाबू, अपन पैसा तोहर पैसा कैला करै छ? हमर पैसा तोरे पैसा, तोर पैसा हमरे पैसा। हम कोनो गैर छियै, मेहमान तू दै कोनो हम गैर तोरा छ? अपना खर्चा के लेल आ तू हमरा काज में किया ढुला दै छी आइ? बाबू दै छ तऽ की भऽ गेलै, तू तऽ हमर बाबुए छ ने। आ पबनी तिहार महीना पूजा पाठ में लोग पैसा खर्चा करै छै तऽ उ बेकार नहि जाइ छै, पैसा पूजे पाठ में लगलै ने, ताहिमे अपन पराया नहि देखल जाइ छै। आ देखू ने पान आयल छलै बिकाय तऽ सेहो पानो लऽ लेलियै यऽ। हाँ। तें दुआरे तोरा हम जे एतऽ बजा कऽ रखने छियौ आँय, ठकुआ पिरिकिया ओहिके बाद जे है भूसबा ई आँय सब अपना चीज ओटिएबी। अपना अंगना में सामान ओरिया लै छै, देख लै छै आ तर चल जाइ छै काकियो अंगना में देखी कि कुछो हमरा में कमी न तऽ है। मर्द के जे काज है सएह ने करतै। जेना ई लबे के छलै तऽ ला देलियौ अब घर में जे काज होतै ठकुआ ठकुआ पिरिकिया के छनबी ही आय कोन चीज कहाँ पड़तै तऽ तऽ मैले सब न जनै है। बाबू नहीं चिंता कर, हम छियै ना, हम नीके नीके छठि करबै आ छठि माय करथिन तऽ बेड़ा पार लगाइए देथिन, कैला चिंता करै छ? किया नहि सब बेड़ा हुनके पार महिमा लगेथिन? छै, लगाइए देथिन। सब हुनके पर सौंपि देलियै हन आ वएह पार लगेथिन। हैया देखू आ गेलो दमाद। नमन। हाँ बाबूजी। नीके छी ना? हाँ हाँ, गोर लगे छी बाबूजी। खुशी रहू, खुशी रहू। आ गेलियै। अहाँ कहै छलियै कि छठि के बाद सामा खेल लेब तब लऽ जायब पूर्णिमा के। जा, अहाँ तैयारो नहि भेलियै, अहाँके तऽ हम फोने पर कहि देलहुँ से हम आबै छी आइ। नमहर, ई अहाँ की बाजै छी का आय? ई भरला पबनी में जे है हमरा सम्हारे वाला कोई नहीं है आय। अहाँके सास रहै छलै तऽ बेचारी सब किछु कऽ लै छलै, आ इएह पबनी के चलते खास कऽ कऽ अपना बेटीके हम रखने छी। की करिए बाबूजी, की करिए, हमरो घर में तऽ कोई करनाहार नहीं कर ना। आ माय तऽ ताहि अहाँके दुआरे हेबे हम करै। मजबूरे हम एलिए। तऽ फेर अहाँके माय कतऽ है आय? माय के मन खराब है का, 2 दिन से बिस्तर जे पकड़ने है से उठे के होश नहीं का। नहीं नहीं, एहन बात नहीं भेल भाई, पबनी रिहा दियौ, सामा खेल के एके बेर जेतै। पूर्णिमा तक कहलिए मना करने छलियै बाबू बाबू। और रहते 2-4 दिन और रह जैते, अपन पाबनि कऽ के जैते। हाँ। से चलि गेलै परसुए खुना गेलै, परसुए खुना। कहाँ कहाँ? बीकानेर गेलै बाबूजी, की कहू। बीकानेर अखनी किया गेलै? ओ ठकुआ खा के न जैतै? हम्म? नहीं, मालिक फोन केलकै ओतऽ से बैगन में, बुझलियै बाबूजी? हाँ हाँ। बैगन जे रोपने है गन गाछ बैगन के, ओहिमे घास भऽ गेलै। दुभी दुभी भऽ गेल। हाँ, उएह दुभी वाला उ सब भऽ गेलै, तऽ कहलकै कि कमाने के लिए आ जाइए। ओ तऽ ओकरा मना कऽ नहि सकै छलै जे पबनी के बाद हम ठकुआ खा के आयब तब जाके जे दुभी कमेबै बैगन में के आँय? आब मना कऽ दैते तऽ नौकरी चलि जेतै ना, नौकरियो छूटि जेतै। अब कहियौ कि हमर अब बीकानेर में से कोबी फूटे है, तऽ आब कोबी फूटे है तऽ काटतै ना ओकरा। कोबी फूटे है? हाँ। आइयो एतऽ देखै छियै कोबी के भाव जे है 100 रुपये, 125 रुपये बिक रहलै हन। ए बीकानेर में की कहू बाबूजी, 60 रुपये कोबी ढरमाने बिकाइत रहे एकर। 60 रुपये? हाँ। ये तऽ 5 किलो किया ने कहै छै बाबूजी के नेने अबै लए? बाबू छोड़ ना उ बात सब। आँय? अपने नीक जब गिरे लगते ना तऽ सस्ता भऽ जेतै साग सब्जी, अभी ना महंगाई है। हाँ। तैयार भऽ जाउ ने, जल्दी चलू ने, आहा। सबेर सकाल चलू। केहन बात कहै छी कहू, नहि जायत अखन, पूरा पबनी देखै छै सामान सब पसरल है, तैयारी ओकरे भऽ रहल केना छलै। हमर बाबू ओरियतै पोरियतै? हाँ। अहाँके तऽ काकियो सब कऽ दैया, अहाँके तऽ माय अभी ने तबियत खराब है, छठि के अभी 2-3 दिन टाइम है, तऽ ताले तबियत ठीक नहि भऽ जेतै? काकी से तरसुए खुना झगड़ा एहन भेलै से टोका चाली नहि, टोका झगड़ा चाली भऽ नहि, गेलै? बड्ड झगड़ा भेल। बड्ड खराब है हमर सास, बुझलू, बिना मतलब के सबके गारि पढ़ैत रहै ई छै। सब बात छोड़ू, देखू दोसरा के बात हमरा नहीं सुनाओ, अखनी पबनी के समय है, हम अखनी बेटी के विदा नहीं बाबूजी, हे हाथ जोड़ के कहै छियै जाय देथिन। मजबूरी किया नहीं अहाँ नहीं, नहीं, बुझै नहीं, छियै? आँय? अरे हमरो मजबूरी है ना, ताहि दुआरे बाबू हे बे देखियौ, हे, हे अकेला पाइ जोड़ै आदमी छियै। की करतै एहिमे? आँय कहियौ, अगिला बेर से होतै तऽ हम दोसरा आदमी के दऽ देबै पबनी, बुझलियै? आ नहि तऽ सौंपि देबै हम छठि मैया के, लेकिन एहि बेर रहै दियौ, बुझलियै? नहीं एहि बेर रहै दियौ। नहीं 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 नहीं। को बाबू, ई बुढ़िया होते चढ़ा बढ़ा के भेजने, बुझलू? हाँ। ई सबटा काम बुढ़िया के है, बुढ़िया होते चढ़ा बढ़ा के भेजने कि लऽ आ ओकरा बोला के हुआं से काम करे से इच्छा न रहे ना। अगर हम नहीं जाबो ना तऽ तेहन बुढ़िया से छोड़ियो देते, देखै छु नहीं लेबे अबैत रहैया जल्दी। ये की बतियाइ छी, जल्दी चलू ना। नहीं ठीक है तऽ कहै छै तू, लेकिन हमरा तऽ तोरा छोड़ के नहीं जाए। ओहिना बेटी पराया धन होइ है। नहीं बाबू, एना नहीं बाज। क्या कहलियै तोरा हम रोकबो? सुनो ना बाबू, जे के मन उतर चलि जो। बाबू कानै छै किया? बाबू सुनो ना, चल तू हमरा ए, हियाँ। सुनै छी। चल पबनी में रही हा, तकर बाद चलि अइहे, चलबा? बता छै एतऽ के करतै छठि मैया के चल ना, पूजा? हुए कऽ लेबै, कहीं पर हम रौना माई के हाथ नाम से हाथ उठा लेबै। ओतऽ तोहर साउस के भेलौ पबनी, आ एतऽ हमर बुढ़िया के पबनी भेलै, ओकरा हम केना छोड़ि कऽ चलि जेबै? बाबू। बाबूजी हमर ननद करे अबै छै हमरा हियाँ से छठि। बाबूजी जो तोरा जे के मन हौ तऽ जो, हे। हम अपने से ठकुआ जे क्यों नहीं तऽ ठोकि कऽ छानि लेबै हे, तेल में। गुस्सा नहीं होइयो बाबूजी, नहीं गुस्सा नहीं नहीं होइयो। जाओ, मजबूरी नहीं बुझतै जे दामाद, बुझलियै कि नहीं? हुनका से हम की अर्जी करबै है जो गे जो जो जाके मन हम हे, बाबूजी गुस्सा नहीं करिए। गुस्सा केना नहि करू आ एहन तकलीफ में यहाँ नहि साथ देबै तऽ कहिया देबै आँय? अरे की करिए, हम तो घर में मजबूरी है ना, हमरो घर में पाबै नहीं कर, आ हमरो घर में सब रंग के केते। अहाँ तऽ बुझिते छियै छठि पाबनिमे की सब बने नहि बने, अहाँ तऽ बुझबो करै छियै। हमर माय तऽ अखन बेमार पड़ल है कर, आ हमरा तऽ किछु हैत नहि कयल, ओरियालो नहि हैत, ताहि दुआरे जोना तऽ की सोचलहुँ। सोचै छै तैयारी होई ना। कथी तैयारी होबै? कोन हम खुशी से जाइ छी से हम तैयारी होबै? हम एनते चलि जेबै। मना करै जल्दी- छै ना, मना जल्दी नहि तऽ तैयारी मना हो। नहि होई ओकर। कपड़ा सब लैए लेब। चलू। अब हमरा लग क्या करिया, क्या करिया तू रहबी? भऽ गेलै, जहाँ तैयार तोहर छियै? घर हौ दुआर हौ तहाँ न जेबे। बाबू अच्छा से रहिया और खाना पीना तू सही पर टाइम पर खाइया। जा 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 जा। बाबू सौदरी। बाबू किया कानै छी? ये हमारा छोड़ के चलल जाइ छै। बाबू घर में के ना रहबै गे। नहीं बाबू। बुधनी के बेटी आ। बाबूजी। बाबू। बाबूजी नहीं नहीं कर। हम आवत जाइत रहबो। गे ठकुआ तऽ छानि लेबै, लेकिन भुसवा केना के हम बनेबै गे? बाबू सुनो ना। ओहिमे खूब कम मर्दन दिए पड़ै है। बाबू सुनो ना, जे नहीं बनतो से हम बना के आधा माधा ते पठा देबो। नहीं कहना निक जा कर रही है। जो जो काकी के कहि के हम बनवा लेबै। चलो। जो। बाबूजी गोर लागै छी। खुशी रहू, कोनो तरह के दिक्कत नहि होय के चाही पबनी में हमरा बेटी के, बुझली? नहीं नहीं बाबू। केरा के जे है एगो हथे लऽ लेब अहाँ हुंडे हुंडी। ठीक है। बुझली? ठीक। बाजार में। ठीक से ठीक है रहिए। बाबू। चलो। जाओ। केला भेलै, तब नेमो भेलै, सेब भेलै, सबटा जे है यहाँ जे है अधिक कऽ के खरीद लेबै। निक जाकर खाना पीना खइह, अच्छा से रहिह, हम ठीक फोन है। करैत रहबो। अरे बैसू ना। आइयो आइ साइकिल पर हमर बेटी बैठतै। हाँ हाँ, बैसे ला कहियो बाबूजी, कनी बैसू ना। बाप रे बैसू ना। बाप। चल ना रोड पर आइयो बैठबै। ई फुटकी सन के साइकिल उठा के लऽ अबै छी। पिछला बेर हमर बेटी अहाँके संगे गेल से हमर बेचारी हुट्टी में जे ओहि चौक पर खसि पड़लै, हरपट्टी चौक पर। आइ आ यहाँ जे 3 किलोमीटर आगे तक बढ़ि गेलियै आ तब ध्यान पड़ल जे हमर कनिया कतऽ खसि पड़ल। आइ अरे की करबै बाबूजी, ब्रेकर छलै एते बड़का न, ताहि दुआरे ओहि दुआरे कुदलै साइकिल से, गिर पड़ल हेतै। की हमरा पता नहि चललै। आ से डाँट बितला टूटि गेलै, ओकरा बनाए में हमरा जे है 3000 रुपया खर्चा भेल सिंगल दाँत के। आँय? अच्छा आब नहि कुछ हेतै, आब नहि कुछ हेतै, बैसू बैसू अहाँ। जो दाइ जो, जेना लऽ जाइ हो तेना जो। चल ना रोड पर बैठबै। अहाँ कहै छी तऽ हम पैदले चलब, चलू। चल रोड पर। चलू। आउ ना। जाओ जाओ, बुझियौ बुझियौ सास कराबर बाबू, ई कोनो तू के बात भेलै? आँय, ई भरला पबनीमे बेटीके रखने छलियै जे केहुना हमर पूजा पाठ सफल कऽ देत, आ से देखियौ नमहरमाके चट दहिए लैया बिदागरी कऽ कऽ लेल चलि गेलै। आब हम केना पबनी मनेबै? आँय, खैर हम तऽ केहुना पूजा पाठ कइए लेबै, लेकिन बेटी धन क्या घड़ी हमर होतै? आँय, ओ तऽ जहाँ विवाह शादी कऽ देलियै वहाँके सम्पत्ति भऽ गेलै। अब ओ जेतै या ओ जेतै तऽ अपना मर्जी से, हमर ओहि मर्जी चलैवला नहि है, बुझलियै? आओर आगाँ हम की कहू। अरे रे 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 रे, केहन लागल हमर कॉमेडी वीडियो? अगर नीक लागत है तऽ हमर चैनल छै Maithili drama company YouTube channel, तेकरा सब्सक्राइब करबे टा करब, और ओतबे नहीं लाइक शेयर तऽ कइए देबै। अगर अहाँ के दिमाग में कोनो तरह के थीम है तऽ कमेंट में जरूर एकरा लिखब।